सज्जन वृंद, श्रोता होइ छै मालिक आ गवैया होइ छै दास कहियो या नौकर। त सब मिलके एगो प्रसंग के फरमाइश करबै तऽ हम पूरा करे के प्रयास करबै। आ नहीं तऽ कवि लिखलखिन ये, एक मुंह दो नहीं काजू, हसब ठठायब फुलायब गालू। जय हो। भगवान एगो मुंह देने छै, दू दू गो प्रसंग के कहबै तऽ नहीं भए सकतै, तऽ एगो प्रसंग के प्रयास करबै। सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब जी, श्रोता सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब, ऐ संसार में मालिक के महिमा आगम पार लगैया, अब कोई हेलो। पावे नहीं पा। हेलो, हम लोगों के बीच पहुंचने वाले हैं हमारे आदरणीय विधायक डॉक्टर गौतम कृष्ण बिहरा पहुंच गए हैं। कुछ ही क्षणों में हम लोगों के बीच पहुंचने वाले हैं। शीशे अगवानपुर के महान मालिक से आग्रह है, वो जल्द से जल्द पहुंचने का कष्ट करे। शीशे अगवानपुर के महान हमारे श्रोता मालिक से आग्रह है, जल्द से जल्द पहुंचने का कष्ट करे, बजरंगबली स्थान में पहुंचने का कष्ट करे। धन्यवाद। सज्जन वृंद, अब हीरा मोती के प्रसंग सुनाबै छौ। सज्जन वृंद, जे प्रसंग के माध्यम से अहाँ सब सुनबै, जे हमरा माय बहिन के एगो बेटा बेटी संतान पुत्र के कारण समाज के दाय my ननंद गोतनी पड़ोसनी कतेक उल्हन दैये, उपराग दैये, कतेक दाय my समाज में ताना मारैये। ध्यान देबै। चंपारणपुर नगरी में माँ के कोई से एकलौती बेटी के जन्म भेलैये। ध्यान देबै, चंपारणपुर नगरी में माँ के कोई से एकलौती बेटी के जन्म भेलैये। समाज में अगर कोई माय बहिन अगर गर्भ धारण रही है या गर्भ अवस्था में रही है, तो हुनकर माता पिता पहले से ही मन में सुंदर नाम सोच विचार के राखैये। माँ के मन भेल जे, बाबू के मन भेल जे बेटा जन्म लेते तो हम अपना मन से सुंदर नाम राखब। माँ के मन में भेल जे बेटी जन्म लेते तो हम अपना मन से सुंदर नाम राखब। ई माता पिता के एक लालसा होइ छै। वह समान जब माँ के गर्भ में रहे तो हुनकर पिताजी मन में सोचने रे, भगवान अगर बेटा दतई ने तो हम अपना मन से सुंदर नाम हीरा राखब। माँ मन में सोचल के, भगवान अगर बेटा देते तो हुनकर पिताजी हीरा नाम रखिए देते। अब बेटा ने कहीं भगवान बेटी दे देते तो हम अपना मन से सुंदर नाम मोती राखब। संजोग बस माँ के गर्भ से बेटी की जन्म भेले, पिता और माता दोनों के नाम जुटि गेले। सज्जन वृंद, पिता मन में सोचने रहे हीरा, माता मन में सोचने रहे मोती, दोनों के नाम जुटि गेले, हीरा मोती नाम रह गेले बाबू। जय हो। हीरा मोती अबला नैहर में रहे बालापन उम्र में तो सबके दुलार रहे। बाबू के दुलारी बेटी रही, माँ के दुलारी धिया रही। हीरा मोती अबला नैहर में बाबू की दुलारी बेटी, माई की दुलारी धिया, भैया की दुलारी बहन, भौजों की दुलारी ननंद रहे। सज्जन वृंद, जब हीरा मोती अबला शादी करे योग भेलै, समाज में चाहे कितबो बड़ा से बड़ा आदमी किया न हो, कोई अपना बेटी और बहन के परवरिश प्रतिपाल उठा नहीं सकलिए, प्रतिपाल नहीं कह सकलिए। जी हो। समाज में चाहे राजा होए, चाहे रंक होए, चाहे अमीर से गरीब होए, सब अपना अपना बेटी और बहन के शादी चाहे अमीर घर में होए, चाहे गरीब घर में होए, चाहे ऊंच घर में होए, चाहे नीच घर में होए, सब अपना अपना बेटी और बहन के शादी विवाह करेगी। वएह समान जब हीरा मोती शादी करे योग भेलै, हीरा मोती अबला के शादी हुनकर पिताजी बांकेपुर नगरी ब्राह्मणी वंश में अबला के शादी कह देलकै। ध्यान देबै, अबला के नैहर देखियो कते सुंदर छै। बाबू की दुलारी बेटी रहे, माय की दुलारी धिया रहे, भैया की दुलारी बहन रहे, भौजो की दुलारी ननंद रहे, ननंद रहे। आब आबू अबला के सासुर में केहन परिवार मिलले, ध्यान देबै। सास मिललै अंधी बहिरी, गोतनी मिललै हर जा। हीरा मोती अबला के सासुर में सास आंख के अंधी रहे, यानी आंख से नहीं सुझे रहे, आ कान के बहरी रहे, यानी कान से नहीं सुने रहे। ह गोतनी मिलले हर जाए, ह ननंद कते हर जाए मिलले, ओकर वर्णने नहीं कैल जाए बाबा। जी हो। जब खानदानी घर के बेटी के अगर उ खानदानी घर में शादी विवाह भए जाए, ऊंच घर के बेटी के अगर नीच घर में शादी विवाह भए जाए, तो ओकरा दुख और कष्ट के की वर्णन करी बाबूजी। हाँ। जब हीरा मोती अबला नैहर से सासुर अइलै, अबला के सासुर में 10 बरस बीत गेलै, भगवान कोई से एगो बेटा बेटी संतान नहीं दलकै। वही कारण समाज के दाय माय ननंद गोतनी पड़ोसनी अबला के उल्हन दे, उपराग दे, ताना मारे, कहे 10 बरस तोरा सासुर में बीत गेलो, अभी तक कोई से बेटा बेटी नहीं भेला, बांझ छो तू। जी हो। कि अब तोरा कोई से बेटा बेटी नहीं होता। माता पिता अबला के एकलौती बेटी रहे, बड़ा दुलार मलार से सुंदर नाम हीरा मोती राखल के। जी हो। क्या कि एकलौती बेटी रहे, आ सासुर अइले अबला के 2-4-10 बरस तक कोई से बेटा बेटी संतान नहीं भेलै, तो दाय my 3 गो नाम राखि देलकै। कोई बझनिया कहे, कोई निपुत्री कहे, आ कोई पपिनिया कहि के पुकार के। आ हीरा मोती अबला दाय my ननंद गोतनी परोसनी के उलहन उपराग। उपराग के सुन लेलकै आ ठाकुर जी के गहबर गोसार पर चलि गेलै। आ बेचारी दोनों कर जोड़ के खड़ी भए गेलै आ धर्मराज बाबा के कहे, ओ ठाकुर जी, ठाकुर जी, आओ धर्मराज बाबा, आओ। नैहर में रहिए, एकलौती बेटी रहिए, माता पिता के बड़ा शौक से हमर सुंदर नाम हीरा मोती राखल के, आ सासु रहिए हमरा कोई से बेटा बेटी नहीं भेलै, दाय my 3 गो नाम राखि देलकै, बझनिया निपुत्री पपिनिया कई के पुकार करिए। के हो? भगवान हम केकरा दिल के बात कहबै, के संसार में हमर दिल के बात के सुनते। हीरा मोती अबला बेचारी लौट लौट के कानैया आ काइन काइन के धर्मराज बाबा के कहे, ठाकुर जी, हे धर्मराज बाबा, आकाहिया बाबा हो कहिया मेरी पिता। ससुरा ससुरा ओ ठाकुर जी हो। मालिक काहे या हो दुख के हो। आ हे भगवान, हे परमात्मा, ओ धर्मी राज बाबा काहे या हो दुख के हो। हे हो राधो धर्मीरा बाबा बाबा बके पूरा हो। सासू ओ ससुरा हीरा मोती अबला का नहीं भगवान, कहिया है बझनिया के दुख के हरबै, कहिया है बांझी के कोई से को बेटा बेटी संतान देबै। जे बाकेपुर नगरी के दाय my ननंद गौतनी पड़ोसनी के उल्हन बराज छूट जेते। जे हो। सज्जन वृंद, हीरा मोती अबला जे का नहीं रहे तो हर एक गांव में किछ न किछ दयालु my बहिन रही है। जे my बहिन दयालु रहे अबला के काने के आवाज के सुनल के दयालु my बहिन अबला न दौड़ कैले, अबला के आंचल सा कांसू के पोछ दैये आ दाय my के बेचारी की भेला किया काने छो हे। अबला सुनाते कि ये समाज के दाय my तोरा उल्हन पराग दै छौ, उ दाय my के उल्हन पराग सुन के तू काने छो। सुना, उल्हन पराग सुन के नहीं काना। किया दाय my समाज में भेड़िया धसान होइए, कोनो सोच समझ के केकरो उल्हन पराग दै छै। दाय my के मुंह में जे आबैया तुरंत बोल जाइए, उ दाय my के उल्हन पराग सुन के नहीं काना बेचारी। अबला सुनाते अबला कि तू एगो बेटा बेटी संतान के लिए काने छो। अगर बेटा बेटी संतान के लिए काने छो तभी तोर कौन उम्र भेला ये? अभी तोरा नैहर से सासुर अइला कते दिन भेला ये? अबला नैहर से सासुर आयल अभी तोरा 10 बरस न भेला ये। दाय my के तो देखै छियै नैहर से सासुर आयल 10 बरस 15 बरस 20 बरस होइ छै तैयो दाय my के कोई से बेटा बेटी होइए। एहि कारण नहीं कहना, नहीं आँख सासु गिराब। सुना, तोरा जे कोई से बेटा बेटी नहीं होइ छ तो ओकर उपाय नहीं करबो, अबला ओकर युक्ति नहीं लगेबो कि बेटा बेटी के कारण कानबो। जे हो। दाय my के रोग बीमारी होइ छै तो दाय my doctor लग जाइए, जड़ी बूटी औषधि खाइए तब रोग बीमारी मिटैये। जी हो। वह समान तोरा जे कोई से बेटा बेटी नहीं होइ छ तो ओकर उपाय नहीं करबो, युक्ति नहीं लगेबो कि कानबो। कानने खींचने से मानव के कभी दुख हरण होइ छै, कभी कानने से मानव के दुख हरण नहीं होई है। तोरा जे कोई से बेटा बेटी नहीं होई छा, तोरा ओकर युक्ति लगावे पड़ता, उपाय तोरा करे नहीं पड़ता, तब तोरा कोई से बेटा बेटी होता है। कारण नहीं काना, तोरा हम युक्ति बता दै छिया, उपाय बता दै छिया। फलना गांव में भगत बाबा है, ओई भगत बाबा के द्वार तू कोई के डाली सजा के चल जा, भगत बाबा जी तोरा पान दे देता, तोरा कोई से बेटा बेटी भए जेता। ओहो से नहीं होई छा ते फलना गांव में पंजियार बाबा है, ओई पंजियार बाबा के द्वार चल जा, पंजियार बाबा जी तोरा मिट्टी उठा के दे देता, तोरा कोई से बेटा बेटी भए जेता। ओहो से नहीं होई छा ते फलना गांव में ओझा गुनी है, ओई ओझा गुनी के द्वार चल जा, ओझा गुनी के द्वार जेबहो तोरा जे दाय माय के नजर गुजर लागल होता, ओझा गुनी झाड़ फूक के देता, दाय माय के नजर गुजर हट जेता आ तोरा कोई से बेटा बेटी भए जेता। नहीं काना। हीरा मोती अबला दाय माय के शब्द के सुन ललकै, हीरा मोती अबला डाली सजा ललकै, डाली में पान फूल सुपारी अरवा चावल तुलसी के फूल धूप दीप अगरबत्ती अबला डाली में ला ललकै आ डाली सजा के अबला सिर पर ला ललकै।